चलो ना कुर्ता पीन लै छै आ आबै छै एकदम खेत कमबै लए। धानमे कैंप लागै छै से नहि बुझल छै? कैंप लगै छै। सुनू ने, एहिमे पानि चटपटा गेल छै, बुझलियै? हँ। ओकरे कमा लिअ, बेसी पानि वाला बादोमे कमेबै। कमाबै वाला भए गेल छै, नहि देखै छियै? पानि कम भए गेलै, खर छै आ खर ऊपर माथा चलि एलै जीरो। सफाइ सुखि जेतै पानि तऽ आओर कमायल हेतै। अखन छेबो करलै पहिने कनि। एकरे कमा हँ, लेब, हँ। तब गहिरका के कमेबै। ऊँचका छै, कुर्ता समेट ले। नहि नहि, ई एहिमे गम अथी लगतै गम। खेतोमे गमै छै, नेते गिरी छै। की छल नहि छल क्या नहि गेलियै। अते खानमे तऽ कमायल भए गेलै। कते गप करै छी, कते गप करै छी। तोरा सबके नहि कहल आबै लए? कहना तऽ की आब। एना के बीज धान, एना के धान के एना। कहियो कमेने रहियै तब ने। की करबै, छोरा सब सुकुमार भए गेल छै। कहियो आयल छलियै कमबै लए? कनियो जे छै ओहो सुकुमारे छै। आ बेटा पुतोह भेलै तऽ खेत एलियै। आइ काल्हि जन भेटै छै, अपने नहि करबै तऽ नहि हेतै। जन लगेलियै, की कहलकै? 300 टका लेबौ। एक लगना भए गेल छै कि हम अपन कमेबै जल तोरा खाइ खेबू। अखन आबिते ओ छोड़ा आबिते, मौगियो आबिते, सब कोइ कमा लेते तऽ हेतियै ने। पानि सुखल जाइ छै। छोरा तऽ कहने रहै हमहूँ एबै, एगो आओर लए के एबौ। आ घरमे बाजने से तू कहै छै तोही नटिन छी। देखै छी कतौ? खूब देखै छ तू तऽ, खूब देखै छ। ई धान से जे ऊपर खर चलि एलै, ई कथी छै? ई झीरो, ई कथी छै? ई दाबतै ने धान के, एकोटा चलऽ देतै खर? बेचिया एबरी 100 मन धान देखबह। हम जेहन अङ्गनामे भाँज देखै छियै, बुढ़िया देखल रहै छै सबके। एना के फेक ना दहो, एना के ओझरा के फेर धानमे दबा लागि जेतै। बी केना दै छ, एना एना लुहरै छ सबटा। हे आब माथा खाइ लए हमर घरोमे एते बजबै, चौरियोमे एते बजबै बादमे। ओते कहूँ लोग बजलैया, सौंसे चोरीके लोग सुनैत हेतै। सौंसे चौरी छै, एकोटा के था एखनी छा। हमरा बोकार छियै। हैया हैया, मलिकान सब एलैया। हम तऽ चलि तू देखा ने मलकान सब, तू देखा। दुलारू के बनेने छै? हम के बनेने छी? घर में काम नहीं छै, गाय माल छै, बकरी छै। मैं गे। हाथ तऽ पकड़े पड़ै छै। हे बे, आर पर से एलै माय गे, जेना केन सेठ का बेटा। भए गेलै छुट्टी रे दुनू गोटा करे। एगो हम तऽ चलि गेलियै भोरे दूध लए कऽ बाजार। लिया जल्दी आ, हमरो के थकि गेलियै। ओतय से पकड़बौ। आँय? एहिठाम से ना। अरे ये तो ये। एतऽ या। ये तो या। मैं हमरा आबे पड़तै। फाड़ बान्हि ले। फाड़ बान्हि लिअ। हमरो आबऽ पड़तै बाप के खेते पर। मुँह देखबै लेले। मुँह देखबै ले। हम कहियो करने नहि छियै तऽ कथी? एक दौरी गोबर लए लेतियै, दुआरि पर रहै, चलि अबितियै तऽ नहि ने धानमे छीट दैतियै। फाड़ बान्हि लै छै, धो देली। ओ हमे फेकबै ढेरी। की करबै कह? हम बाजबै तऽ कहतै ई बुढ़िया बड़ यौ नटीन केना छै। मारै छै फाड़ यौ? हाँ? हमरा जेना आबैए तेना करै छियै हम, भाग। अरे उ छोरा कहाँ गेलै रे? कहै छलै एगो हेतै। अहाँ कहलियै तोरा नहि, धो तऽ दै छै, धो तोरा दै छै तऽ। बुढ़वा बुढ़िया का हमरे दुए गोड़ा पर नजर रहे छै हर बखत। आ नहि, ओहि छोरा देख कहली ने, ओ हेतै। कहबा कि ओकरा छै कोई कहे वाला? तोरा के सनका के नाश कर देना छ। खाली हीरोगिरी करै संग- छोरा सब संगे खाली घुमैत रहै छै आ हमरा सबके खाली काम करऽ, घरो में बाहरो में। अगर फाड़ बान्ह ऊपर के एरा धान कम भेल। भेलै, हमरा नहि आबै छै फाड़ ले फाड़ तो। बनेला। ठीक छै। आइ कतऽ यौ नहि एलियै यौ, घास कहाँ भेटै छै? कहै छै माँ घास निकालै ला न। घास कहियो के खेत तऽ रहबे ने करो ये बुझबी। ए, जल्दी जल्दी काम करे तो खेतो में हर बात, गामो में घरो में तहिना, खेतो में तहिना। हे देखी केना केना कमबै छै, हे देखी। घास कहै छै बुढ़िया एतऽ घास या उखाड़ै ने रे, छियै। एतऽ या ने। बाप रे। ओना बादो में कमाल लाइन में या ना। देखै छी पानि सुखि गेलै खेतमे। घास छियै न, भेलै न। हँ, ये खर बिछै छै। बहुते माथा भए गेल छै माय गे। धान से देखै छी पानिओ ऊपर सुखि- मे खर पानिओ पानिओ सुखि सुखि गेलै। गेलै। हैया देखै छी, कहलियै एकरा कमा ले ऊँचका, तब गहिरका कमेबै। आब के उड़िया मारि दिअ हरियरी। बाप रे बाप। उड़िया नहि, यूरिया। वएह उड़िया हमरा बुढ़ उड़िया। कहै छै बुढ़िया। आइ यौ, ओहो चलि एतै तऽ हेतियै ने। कते बड़का खेत छै, केना हेतै कहू तऽ? देखै छी, हेतै ना। ओहि छौड़ा पर लगल छै ई सब। खाली नहि खाली आबै बैठ के छै। खाइ छै, टंडेली मारै छै, ओहि लागबै छौड़ा नहि। के डास, हरे राम के डास से ई नहि आबै छै। खाली उल्टे बोलै छै। अहीं के तऽ बोली बिगाड़ना छै ओकरा। चुपो ना। ओहो आबैत हेतै, एतै। आ एलै तऽ एक चूरू पानिओ लए कऽ एलै दुनू टबा एलै। सवेरे चलि जेबै, रोड बहुत छै। पानि लेला कहाँ कहलियै अहाँ? कुछ लए कऽ नहि आब। अहीं अहीं तऽ कहने नहि लए के आयब अरे कुछो। तू नहि बुझली, खेतमे जे बुढ़वा बुढ़िया गेल छै भोरे, एते रौद छै, एक चूरू पानिओ लए लै छी डोलमे, भाय कमंडलमे के। छोड़ा के पुछले हैया, तऽ हैया, कहले हैया। गे माय ले गेलो गो। से कहलको। हैया आयल अहाँके माय हीरो गे। आयल। ई भौजी आ भैया सुतल रहो घर में, हम गेलियो ना, कहलिए बाबू धान कमबै छै, आ माय जाहि ने जलखै लए कऽ पानि लए कऽ, कहै छै हमरा मतलब नहि छै। आ तू पानिओ नहि चूरू बेमनमा लए कऽ एली। हम कहलिए भैया भौजी गेलै उ लए कऽ एल हेतै, तऽ हम की ओकर लए नाम कऽ लगबै एबौ? छै, हमरा ओकर सबके नाम नाम लगबै। लगबै छी, अहाँ लए के एलियै हाँ, पानि। हमही घरमे अहाँ लए के सुतल- एलियै पानि। हम हमही घरमे हम सुतल काम रहियै। करलियै, अहाँ जानै छियै? हमर खाना घरमे- के बना देलक? बकरी के पानि के देलक, गाय के ए पानि हमर के माय देलक? करने रहे सब माय कुछ, के- तोरा नहि, के माय तऽ भोरे से आयल पलंग पर छै। सुतल रहियै, अहीं नहि दोकान देखै से छलियै। मारैत रहै छियै, छोड़ा सब बज्जर खसा बेसी देबै करै एहि छै। धान मे हम। ई धान उपजौ माय गे। खानाबाजी करै छै, खानाबाजी बड़े। एक चूरू माय गे। पानि कोइ लगना जाइ छै। पलंग पर एगे, भौजी सुतल देखी। रहू। एगे ई छोड़ा जा दे, पानि अरे छोड़ दे, छोड़ दे। बना गेलै भौजी के पलंग पर ई सुतऽ देतै, छोड़ दे। काम नहि करेतै। देखै छी अहाँके हमरा भाय की माय- कहैया? हमरा झगड़ा माय लगा से देलकै काम ने करे दे बतबै। खाली। पलंग में सुतलियै, यो पलंग में सुतलियै। काम के कर देलकै, नौकर राखि देलियै काम भैया करे अयलै, लए। भैया बात अयलै करै छै। बाजार से तब ई आबऽ सुन न। लगलै ना तऽ काम पर बोला। नहि ए, छलै। घर के काम बुढ़िया अहाँ कर देलियै, भात अहाँके तमसा के गेल माय छौ, देलक किछो पकाए क्या- के खाय ला। बड़ा एलै। रुको ना। खाय ला छै, हीरो पानी देखबैत रहै छै अहाँके खाली। सुतल रहै छियै तऽ हम हाँ, कथी तऽ करबै? सुतल रहै छियै, हमर हमरा माय तऽ क्या ठोकैत रहै छै खाय ला। खाली। यहाँ तऽ छै क्या के खाय ला नहि देखै छियै? हाँ, हमर माय से बाबू काम छै करबै ने छै खाली। हाँ। देखै छी बाबूजी हमरा केना केना बौआ रे, बजैया। हम बुढ़िया कथी खिसिया सुतल रहै छियै गेलौ। बाबूजी? फेर दोसर कोई आबै छै, दोसर कते कोई बाजै? दोसर कोई आबै छै। हम की सुतल रहै छियै जैसे बजैत रहै छै? हम कहबै ने हम छै ने या ले रहै छै बेसी आबै छै। एहिठाम हम छै ना। हम जाइ रुको छियै ने, कहै बुढ़िया छियै से। ए बुढ़िया खिसिया गेल छै, बुझली जाइ छै, समझेबै बुढ़िया के, बुझली किछो क्या लेतौ? कुछो नहि करतै, वही सवेरे ना चलि करतै, अपन काम सवेरे कर। सवेरे चलि आबियै तोरा जाइ छियौ। हाँ बाबू, तोरा वही ना जाइ छै तोरा के नहि खिसिया। बुझै छी बुढ़िया करी। अरे सुन कहै छ। हाँ। जाइ छ तऽ ओ छोड़ा के लए के जा देखै छ झगड़ा। नहि, हम नहि पेट्रोल जेबै। डाले वाला छै। आ भरि दिन धान आइ नहि कमेबो करतै दुनू झगड़ा, तीनू बुझली गोरा ने। से। हमहूँ कमेबै, बाबूजी तोरो कुछो के नहि भरि कहै दिन छै, धान कुछो कमबै नहि कहै लागबै। छै। आ धान कमबै लागबै। बुढ़बे बुढ़िया के सन के लाई छोड़ा छी। और की तऽ खाली आबै छै। घर में रहते पलंग आगिमे पर घी सुतल डालि खाली। आबै छै खाली। पलंग पर सुतल बेसी रहतै। बुझै छी तोरा। अहीं अगर आनि देने बुढ़िया छै काम पलंग नहि रे। करतै। नहि, अहीं आ आनि धान देने छै कमेतै, पलंग रे। हमर मेरा बराबर धान छै। कमेतै, अहाँ सुतू ने घर में जाके पलंग सुतबै पर। आब नहि सुतैत रहे, आब डेली सुतबै हम। देखब सुतबै। अहीं सबसँ आइ- नौकरी नहि करबै तऽ हम। तू अहाँ की कहै लए चाहै कथी छै? लए बजै छौ भौजी? कहै छौ अहाँ की? बजै छी कि हम बजै छियै? कहै छौ की कथी लए नहि बजै सुतल रहियै, छियै? पलंग पर नहि सुतल सुतबै रहबै, की तऽ, करै डेली छलौ? सुतबै, सुतबै। पलंग देने माय छै। से लड़ाइ करि लै छौ, अपना से लड़ाइ सुतल रहै करै छौ छै। पलंग पर। लड़ाइ आबै हम छौ लगबै बाबू छी, तऽ हम काम लगबै करऽ छियै। लगै छौ। अरे कोन सुन बात रे, भेलै? हाँ। पलंग देने छै कथी ला? फेकै ला कि सुतै ला से? हमर माय बाप काम करते तोर बढ़िया सुतल रहतो। नहि, बढ़िया। अहीं तोहर के- टंडेले अहाँके देबही? कते पैसा देना छौ? अहाँके दादी हाँ, अहाँके बैठ के खाना छतो। पका देला। तोहर दादी टंडेले अहाँके देबही? पका देला। हमरा तऽ नहि कहना से माय बाप काम करे कोनो, हम कथी अरे करबो? हम सब खेला मेला बुझै छियै रे। बुझै छियै, खूब बुझै खाली छियै। बुढ़वा बुढ़िया तोरा सनका के नाश अहाँ केलक। सब काम करबै कि हल्ला करबै? तोरा तऽ भौजी सन क्या के टीकासन पर चढ़ा अहाँके देने की छौ, हम करबै? देखै अहाँके नहि की करबै छियै। माय बाप? टीकासन भौजी पर की रे। करबै? काम नहि करबै अहाँ? भौजी के किछो कहे नहि सकै छी। बीघा के बीघा में छड़ के दै छै, एहन दै छौ रे। हमर माय जाइ छै भोरे लए के चलि जाइ छै, तोर बौआ माय। सुतल रहै छौ, हम नहि माय देखै रे। छियै। अहूँ के नहि मुँह लागैया कुछ। हमर बौआ सुतल रहै छौ, भौजी अरे मारा सुनू, सकै छी कहू भौजी ना। का छोटका एको से दिन- मुंह लगबै तऽ मुंह के दूर हाथ। हम धान कमेबै, बुझलियै? भरि दिन कमाए तीनू गोरा। अकरा जे छै माय बाबू लगबै के अकरा मन ठीक करबै। ई तऽ ई ठीक ओना नहि नहि यऽ। बुझतै। देखै आ छी केना नहि ई करै छै। फरिया दे अखनिये फरियाब। चल खेत ना। मे नहि खेत मे नहि छै करैके। आइ- आइ- अपने धान ना खेतै। आइ मारि खेत खिएबै मे देखिए। बाहर जाके करू। बाप रे, आइ- आइ मारि मुँह से खिएबै समझा देखिएबै। नहि सकै छै, खेत मे लड़बै कहै छै। हमहूँ ने कमेबै धान तान, हमहूँ जाइ छियै अपन तोरे अरे का- जो ना रे। आ भरि दिन कमा के आबऽ पड़तौ भात हाँ, तऽ- जो ना, हमरा भूखले भूखले रहऽ रहऽ पड़तौ, कमेबै। भनसो नहि करऽ देबै माँ के, भूखले रहऽ पड़तौ, दुनू टाका भूखले अच्छा रहियौ। हेतै, देखबै जाइ के छियै हम भूखले भूखले रहै छै। रहियौ आइ, भूखले अहीं के नहि रहऽ भूखले राखि दै तब अहाँ कहब हमरा। अरे जो ना रे। भूखले राखि दै छै। जो बड़ा भूखले राखे वाला। हमरा के दुइये गोरा छै काफी, एखन बीघा कमबै छी एक दिन में। काफी नहीं छियै, ओ अहाँके उल्लू बना के गेल। एलै मुँह देखेलकै चलि गेलै आ कहतै माय के हम तऽ करलियो गे माय, हमरा झगड़ा करके निकालि देलको गे माय। तऽ से बुढ़वा बुढ़िया नहि देखै छै? देखे कहाँ छै तऽ ओकरा- लाडला छियै, लाडला छियै। बूढ़ में जे छै ने सब दशा करबै हमही छियै जटका, हमरे नाम छियै ढोकना। ढोकना फेकना करैत रहै छै खाली। एकटा भाय के नहि समझा सकै छियै? हमहूँ नहि करबै, जो हमहूँ घर जाइ छियै, पकड़ू अहाँ असगरे करू। आरे तोरी किए ने भाय के समझाबै छियै? जाइ से झगड़ा लगा देलकै, झगड़ा करके भागि गेलै, कथी छियै? भागि गेलै तऽ ओकर बहुरिया तऽ ओकरा ठीक करतै, जेना हमरा ठीक केलियै अहाँ। हाँ ठीक केलियै अहाँ, लिए लिए बात। अरे सुनू, आब जे छै ओ सब चलि गेलै टेंशन यहाँ से, बुझलियै? गीत गावा भाव। हाँ आँय? गाओ ना, गाओ गीत गाओ, जल्दी जल्दी गाओ। तो कोन कने गीत गाबै छै? हंस का कहू, ओहो, कने कैस का कहू, कनी कामो करू। बता दिया ना सजनी कि प्यार करै छी। हम घास उखाड़ै छी, घास उखाड़ै छी पगलवा, घास उखाड़ै छी। दिमाग खराब, एतऽ धान कमबे आयल छै, दिमाग खराब बाप करै रे, छै सबके सब। हमर गीत के तऽ बर्बाद कर के राख दै छै ई। कनी नीक गाना गाबू न। कते घास छै, एते बड़का खेत केना हेतै? सब भागि गेलै। छोड़ि दै छियै हम, छोड़ि दै छियै, हमहूँ नहि करबै। जो चूड़ी मजा न देंगे, बजर कसुआ, कंगन मजा न देंगे। जो रे जो मुँह झौसा। ओकरा तऽ की कहबै, गीत गाबै छै तऽ सोहाय नहि छै, बजै छियै तऽ खाली बुलबुला फेकैत रहै। हमरा तऽ अहाँके कुछो नहि सोहाइए, बुझलियै? सब अहाँके उल्लू बना बना के जाइए, सब अहाँ से काम कराबी, हमरा से काम कराबै छै, घरोमे बाहरोमे। की छियै, कथी छियै? अहाँ कहै छियै हम गाना गाबै छियै, नीक कहै छी, कथी नीक कहै सब छियै? कुछ लेबै। अहाँ तऽ बेवकूफ तऽ कोई नहीं, अहाँ तऽ पूरा पागल छी, पूरा पागल। अहाँके तऽ भाइयो गारि पढ़ि के चलि जाइए, भाइयो दुसि के चलि जाइए। जे सहै छै ने ओकरे घर बसै छै, से मालूम यऽ ने? अहाँ जकाँ लोक के तऽ लूटि के भागि जेतै। लूटि के भागि जेतै और कथी? तऽ ओकरा मिनट मे खड़का देबै, देखै छियै। अहूँ बेसी भाषण गिरी नहि करू, काम करू। काम करे आयल छी, काम करू, तऽ हमहूँ भागि जाउ, हम कहि देलहुँ अहाँके। जो भाग जो, भाग जो, जो हम असगरे खाबै, जो। साँचे जो कहै छियै? हाँ जो। साँचे कहै हाँ छियै? जो, धमकी देखबै। लिअ बस कछुआ, लिअ, असगरे रहू खेतमे, की करै छी करू, जाइ छियै भाग। आ एबो अंगना तऽ बाप के बियाह देखा देबो। नाना से के दिखा बुझि दे, ले। दादा के देखा दे, बजर खसुआ नहि तहन घर एब तऽ ई कर देबो, कर देबो। आइ तू आ चल ये। घर जाइ छी तऽ दे पहक छल्ला एकोटा रह देलियो तऽ फेर कथी लेना? हे तऽ देखबै। चल आबै छियै आइ। हँ, जल्दी आबू। ई सब हमरा घर में रह नहि तऽ आग लगा के राखि देलकै आ बुढ़िया बुढ़वा के ओकरा। आ ई छै एकटा हमरा छोड़ि के गेलै खेत में, ओकरा ओकरा तऽ हम सब करम करि देबै। आ ओहि छौड़ा के, ओहि छौड़ा के तऽ एकोटामे कोनो चीज जे फाटि देलियै, बुढ़वा बुढ़िया बाजतै ने, ओकरा ढाठ लए कऽ डोकबै। आब ओ सब नहि गुदाने वाला छै, आब हम असगरे कमायब। छोड़ि दै छियै, हमहूँ जाइ छी। जो काल्हि खुआ फरियो। नमस्कार दर्शक बिंद, मैथिली डीएस यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और कमेंट सेहो करू। बगलमे जे घंटीके निशान छै ओकरो डोलेबे टा करब, छोड़ब नहि। नमस्कार। यदि बहुत अहाँ धन्यवाद। सबके कोनो चीजके कमी त्रुटि हेतै वीडियोमे, अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब। नमस्कार, बहुत धन्यवाद।